कनिआ ये देखियौ, भारतके, अपन देशके दुनिआमे सबसँ सुन्दर देश मानल गेल अछि। कहब एतुक्का संस्कृति सभ्यता एतेक नीक अछि, किछु पूछऽके नहि। देखियौ, लोक सोलहो श्रृङ्गार करैए, स्त्रीगण साड़ी साया ब्लाउज पहिरैए आ चूड़ी लहठी सिन्दूर सबसँ कतेक सुन्दर लगैए। लेकिन से आइ काल्हि देखियौ की भऽ गेलैए, पश्चिमी सभ्यताके लोकके भूत सवार भऽ गेलैए। पश्चिमी सभ्यतावला लोकसब अपन सभ्यता अपनाके देखबै जे सौँसेके रूस, जर्मनी, फ्रांस सौँसेके महिला सब एतऽ आबिकऽ साड़ी साया ब्लाउज पहिरत, सोलहो श्रृङ्गार करत, पुरुष सब धोती कुर्ता पहिरता, तिलक लगेता, कण्ठी लेता। आ एतुका लोकके तऽ कोनो तिलक लगेनाइ कतऽ गेल आ कण्ठी कतऽ गेल, धोती कुर्ताके तऽ नामे नहि छै।